मगर हम नहीं जेबै दुनिया से, अहाँ जेबै। की बात है, हियाँ कथी ला बोलेलियै हँ? कहलहुँ की, एकटा खुशखबरी छै। की? ई कि अहाँ बाप बने वाला छी। बाप रे! हाँ, की भेलै यौ? ई बात अहाँ कथी बोले छियै? जे सच छै वएह अहाँके कहै छी हम। अहाँ बाप बने वाला छी। हम? और हम अहाँके बच्चा के माय। हम बाप बने वाला छियै कि पंडितवा बाप बने वाला है? पंडित जी तो लोग के नजर में बाप बनते ना। लोग के नजर में बाप बनते? हाँ। ओरिजिनल बाप हम छियै? हाँ। बाप रे, आ गांव समाज के लोग सुनते तऽ की कहते ये? गाँव समाज के मारू गोली। जहाँ अहाँ तऽ हमरा से प्यार केने छियै। अच्छा। प्यार केने छी ना। तऽ ई चोरौ के प्यार में न रहे दियौ, पहला कैला दुनिया के देखेबै। अच्छा अच्छा, अहाँ उ सब बात छोड़ू। अहाँ जोरे पंडित जी नहीं सुते है? अहाँके मालूम नहीं है कि पंडित जी के तो 6 महीना पहले से हाइड्रोसिल के बीमारी है। पंडित जी के हाइड्रोसिल के बीमारी है? तब तो ऐसे ही कोई हमरे बच्चा है। अरे, कथी सोचे लगलिए अहाँ? कुछो नहीं, कुछो नहीं। अहाँ अब अभी जाओ। कतऽ जाउ हम? अहाँ अभी घर पर जाओ। हम अहाँके ई कहे ले एलो हन कि बच्चा तऽ हमर पेट में छै छै, से अहाँ हमरा आइ से कल तक के बीच में लऽ के भागू, हम नहीं जाने छी अच्छा। कुछो। ठीक है, ठीक है, अहाँ अभी आगे जाओ। ओना लोग सब देख लेते तऽ की कहते? अहाँ अहाँ जाओ। जे हमरा लऽ के नहीं जाना तऽ सोच ले, बड़का हंगामा अच्छा। कऽ देब हम। ठीक है भाई, लऽ के जाब, अहाँ अभी जाओ ना। ठीक है, जाइ छी। ठीक। टाटा। ठीक, ठीक। अरे बाप रे, बुझाया हमरे बच्चा आब तऽ हम फंसि गेली। कुछ तऽ कुछ एकरा उपाय लगाबहे पड़त। की भिखमंगा, आबि गेली भीख मांग के? देखियौ कते भीख मिललै। एना कथी ला बाजै छियै? कथी ला बाजै छियै एना? हाँ, बुरा लगै छै ने भिखमंगा कहै छी तऽ। देख पंडित, कह दै छियौ, भले तू हमरा भगा के लऽ के बियाह केली हन, लेकिन मतलब ई नहीं कि हम ई घर में अपन गरीबी वाला जिंदगी काटू, समझली कि नहीं? देखू, अहाँ तऽ शुरुआत में ना कखन तो ने कहै छलियै। किया कि शुरुआत में हमरा पते नहीं छलै कि अहाँ एहन भिखमंगा छी। हमरा तऽ लगै छलै कि दू तल्ला बंगला या गाड़ी या पैसा कौड़ी या, लेकिन हमरा ई नहीं पता छलै एहन घर में हमरा रहे पड़त, वो अल्बेस्टर वाला घर में जेमे पंखा नहीं, लाइट नहीं, कुछो नहीं। देखियौ। यहाँ तक कि मोटर के पाइनो नहीं छै। अरे, अहाँ अहाँ तमसाउ ने, सब कुछ भए जेतै, अहाँ समझ दियौ ने। कहिया, जहिया मर जाते या? अरे, एहन केहन बात कहै छियै? अरे, मरे तऽ अहाँके दुश्मन देखू। सबसे बड़का दुश्मन तू है। देखू, आइ काल्हि अभी पंडित के नहि गुदानै छै। सब समझै छै कि ठग ठढ़ेरी पंडित चलि एलै हन। आ गांव घर में तऽ रोज नहि ने दे सकै छै पंडित जी के भी। देख लियो, हमरा ओते पंचायत वाला बात राम कहानी नहीं सुने के या। अगर हमरा पैसा नहीं मिलले, मैक्सिमम हमरा एक दिन के 5,000 रुपया चाहिए, जब तो दे, नहीं तो दोसर बियाह कऽ के लया। तोरा साथ तो हमरा रहे के कोनो शौक नहीं छै। ओना तो जवान छै एखन, 10 गो छोड़ा मिल जात, वो तोरा से नीक। हे भगवान, हमरा सबसे बड़का गलती छलै जे हम एकरा से बियाह केलहुँ हन। किया जे अपन जिंदगी खराब के लिए से नहीं जान। कते बढ़िया हमर बाप मतलब दोसर जगह पे बियाह फिक्स करे छलै। एते नहि बड़बड़ाउ, पागल भऽ जाब अहाँ। पागल भऽ गेल छियै हम अहाँ से बियाह करने के बाद। ठीक छै, जाओ, कुछ है खाय ला तऽ निकालो। खाना जहर खा लिया कोनो दुकान में जाके, खाना अहाँ के नहीं मिलत। हे भगवान, किछु नहीं समझ में आवे है कि कलयुग में एक तरह पंडित के कोई पंडित नहीं समझे है, सब पखंडी पंडित समझे है। अब हम की करूं, समझ में नहीं आवे है। पर नहीं, नहीं, हमरा किछ न किछ करे पड़ते। अब पंडित जी से दिन गुजारा हम नहीं जते, नहीं जते। तो हेलो। ये जे लोहरी में पहला दिन नहीं मिललिए रहे? हाँ। ओहि लोहरी में आउ ने, अहाँ से बड़ी जरूरी काम है। किया, अखन कोन काज छै? अहाँ से मिले के मन करे है। तू रहरी खेत में? हाँ। बुझल आइ और कल के बीच में जे भागे के छलै, रहरी में कथी के जरूरत छलै? घर पे मना। ओ एता छै बैठल, दूर यार, की बात कहू? आ गेली? हाँ, हम तऽ आबि गेली। बैठू। कहू ना, की बात छल? कहली की हम्म। जे काल्हि की भागबै? हम्म। आइए चलू ने, भागि चलै छी। तऽ चलू ने, भाग जाइ छी, लेकिन सुन ने, भागबै कतऽ? एहि दुनिया से दूर। दुनिया से दूर? पागल छियै की? मजाक किया करै छै एखन? हम मजाक नहि करै छी, हम सहिए बोलै छी, मगर हम नहि जेबै दुनिया से, अहाँ जेबै। मतलब?